मांगे हां ताज में 20 रुपया दी है। कथी करबी 20 रुपया रो? चप खेवे चप। हां होते आ ई केस खोली ह नै से हम कह देलियो। हो त नहीं खोल सब चुरकी पकड़ पकड़ तानै जे रहै छ। खेले ला जात रह सब सार सब तनत रह। तोरी खाती बांध दे जो बुझला। रे बिफिया कनी दुकान पर जो त चाउ चाउ आइन दही त। ए बाजे के तरीका नै छ कोनो। हां कथी भेलै से? रे बीबी कहै छै जात के रे नै कहत त ये बीफी कहतै त कथी कहते? आई बाजे के करते जेठ के जन्मल का कथी कहते रे? आई मां के त हमरो बेटा लगले त बेटा के रे नै कहतै त बेटा कते टा छै सो बात है ना। कतनो कुछो रहे छै न जेठ के जन्मल छै त यो कहै छै। बुझला कि नै बुझला? हमरा सब के त रे कहै रे कहै कान गेले कोन खानदान से ऐठल खानदान से ऐठल बोल खानदान पर नै जाऊ दीदी। है त कथी पर जेतै? हमरा के बेटा के रे कह देल त हमरा खानदान पर जेबै त कथी? ए खानदान पर गाड़ी रे कोनो गलत नै छलाब के बुझला कि नै? नै जेब नै जेब रे बंठा आब लिए कनी पैसा मुंह पकड़ के तोड़ देबो हम बंठा कहल त। कल हमरा से पैसा केला लेत रहे टाइम टाइम पर पैसा ले त मतलब कथी कुछो कहबा माय गे तो कोन बड़का बात भ गेलै? रे नै कहै छै कहलिया त यौ कहियो यौ या हमरा बुतनो त ये तै कह लागी होय के बंठा ये कथि नै लागत त कथि हमरा हाथ गोर नै या। हां हां अपने लाइब ले त कनिया के जते चौ चौ लाबै ल बेसी अथी करे कोनो तो नै कहै छौ न कोनो काम करेला नै करिया आ जखनी नै कहते त अनसुना कर दिया बुझला कि नै? ये जो खेलिए जो सिसन कहै छै जाइ छै चौ चौ ले ल तोरा ओहिने निक लागे छ न त आबा धाय लडुआ के हमहु बदला लै छियै कि नै। मन मोरा सुना लागे घ कत गेलही गाय आ गै कहाँ केकरो देखै छियै? हां घरे में छियै। कथी भेलौ? ओ सब कत गेलै? ए तोहर घर वाली मुंह देखबै ल गेलो सौंसे टोला के। कखनी गेलै? अखनी चौ चौ लाबै ल तोरा नै कहलको से रे? हैं ये कोन भाषा सिखलियै यार? भाषा ई नया नया तोरे ससुराल के भाषा सिखलियो रे। ए ओहर बात नै बाजू इज्जत कर छी त धरखन या मुरी पर बैस कर तांडव करू हमरा से कह दै हम छी। कहले मुरी पर बैठी एकरा ससुराल के लोग सब के मुरी पर बैठे कर रे आ रुकै के बानी है। कत है बानी? हम ने कोनो जानै छियै जे अपना से बड़का रहे बड़का के जलमल रहे तकरा लोक यौ कहलक ये बौआ कहला त यहाँ कहला ओ ने रे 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 कहै के बड़ बैठल छी अहाँ या। जब ओते संस्कार एकरा में है त अपन घर वाली के कथि ले सिखबै छै? कथि भेलै? सुन लो हमने कुछ सिखबै छियै आ यहाँ जे बेसी हमरा रोइ रोइ कैलिए त मार ठुनका से गाल बजरंग बली जका फुला देब से। अरे हमहु तोरा मार ठुनका से मुंह कान फोड़ देबो से बुझ लिया। देखो बेसी ने हमरा दिमाग सनकाव से कह दै छी हम। कत गेलै मौगी बजा के लाउ त? तोरा नै कह के गेलो से रे? आय कथि भेलै से साफ साफ कहबै। तोहर बहू हेतौ ना त तू अपन बहू से पूछ लिया बुझले कि नै रे? कथि भेलै त? कथि भेलै गाय? कथि भेलै या कथि तू कहलियै ओकरा? हम कुछ नै कहलियै। या न सुन तोहर बहू एलो पूछ ले ले बहू से कहाँ कुछ कहलियै हम। नो काका कथि है त तोर घर वाली हन है से हमर रे कहै है। आगा तोरा हम कथि सिखले रहियो गाय? हैं हम कहलियै ना का समझा दै छियै बड़का जटका जनमल के यै कहै है यौ कहै है। तो हम कोन गलती केलियै? हमरा सब के ओनी धिया पुता के रे कहै है त कहै है बजा के लाउ हम दीदी के भाई बजा के लाउ लाउ न बजा के रे कहै है ओनी में आ नै कहत त छोट हम चाहे देबै त कह दै छी। एगो बात कहौ त वो हमरा से उम्र में छोट है कि जेठ है? वो छोट है कि त रे ने कहै त यै कहै घर वाला मारबौ केहुनी ल के अखन त रुपी के बजा के लाउ। काका हो एकर मतलब बाबुओ के रहिए कह के बजबै तो चुप रह कैला बाप जेठ भ गेला सा। नै है हमर बेटा बाप जेठ बुझलिए कि नै? माथ पर चढ़ा के राख ओकरा दीदी के बजा के त पाती पाती ने दगली त देखबाई त हमरे गप मारबौ एक एक चप्पल हम अखने सीध। सही बात कहै छी त कथि दांत में लगे कटकटा त तो राना दीदी के बजा के लाबै छी आ यदि नै कहल को तब हम थूरे छी त हम थुरबै। हां थुरबे ना तू त दादी छ सब के जेठे बड़े करबे की। देखी आइ सुन लेलियो घरो वाला के थूरे तोरा थुर देबौ ले थुरी त हाथ लगा के देखा दे हाथ नै तोड़ ले त मारिया हम। ये कहै छै ना चलू यार संस्कार होय छै। देख देख लिया दीदी यहाँ के बहिन है एक नंबर के लोंगिया मिरचाई। नहीं के दीदी हम कुछो नहीं कहलिए कुछो नहीं कहलिए। कथी भेलै कथी से हमरा सब के रेकार मारे है बड़का जटका सब के रेकार एकरा कहे रेकार। ए सास ससुर के रे कहै छै मारबो न मुंह फुला देबो। नहीं पीपी के कहली रे पीपी तो बेटा डाकी ले त नहीं कहिया। हे भगवान गई पाप लगतौ बड़ सिखा दो जनमल के रे गे। हां ई सब नहीं कहै अहा ये केना कहै अहा गांव में कहने सब के रास्ता पेरा चलते रे गे एना करते जाहि कहानी ओहने बात कहै छी अपन गांव के नाम बदनाम करै छी। नहीं उ ढुलमुनवा सब के कहै छी दीदी हमरा सब के अकल नहीं तोरा अकल नहीं हो सार सन घोड़ा सन भ गेला बुद्धि नहीं आय। ये ना सुनोस ना कथि कहै छी उ कहल के हमर बेटा कर रे त हमरो नहीं निक लागल सुनै ल त हम ओकर घर वाला को ओ त हमरा छोटे है ना त हम रे कहल। हां दुनिया लोग गुह खते त तहु चोत में नाक रगड़ ली है कम से कम दिमाग नहीं होया करती तो लेतै ना। हम कहली उ अबूझ है उ बच्चा है जिदा है अहू अहू एते बड़का मोटी जिदा छी त जे जहिने समझते ओहिने समझबै ना से कहू त दीदी त यहां हमरा कह चाही ना जे घर वाली ना कल के चीर देती है। गलती है गलती हो तोर गलती हो गोर लाग माफी मांग नहीं बड़का जैसा जनम के रे गे ओना नहीं कहे माफी मांग तो हम पीपी के गोर लग गया पीपी के ना दी आदमी के गोर लग दी ना पीपी से मुंह लगल कैसे ये सब माथा उदम संस्कार सिखेलिए अपन। हां माफी मांगेगा गोर छोड़ घर बन के बड़का जटका हो संस्कार सिखावे वाला हमरा सब के तो कोई नहीं छले। दीदी एकरा हम रात में ओना का पढ़ा दै छी जब भोर में उठिए अंगना घर बाहरिए बड़का जटका के गोर लगिए त रेकार मारे मारब सौतीन के चप्पल में हम अहू अहू नहीं घर में आओ है गलती भ गेलै कतनो कुछ सिखबै त मुहे लागल टना टन टना आब नहीं आब उ नहीं करते नहीं करते आब ई बात कहू जे ई चाव चाव कुरकुरे लाबला ई चल जाइए रोड पर हैं मर्दवा सब के देखबा जाय छै गाय मर्दवा सब के देखबा जाय छै। ए एकटा बात गलती अहू सब के है उ बौआ के ना आन दे। हां बौआ लाग दे छै सब दिन लाग दे छै आइ उ रे कहल के तै खातिर हम लाग देलिए गलती से मिस्टेक भ गेलै अहू ना बौआ अहा ओकरा कहि गलती से मिस्टेक गलती से मिस्टेक ना दीदी के बजावाला कहले ह ओकर गोर धोइनो तोरा पड़ता लूटा जाइबे त गोरधन फेका जेते तोरा लोल पर नहीं पड़तौगा सौतीन के बेटी सीख छोड़ दिया ये बौआ नया धया है कनिया एकरा तो वहे खाती त कहै छै केना मुंह उघार के गेलै दीदी चौ चलावे ल कहू त ना एते के घोक करने छलिए ओते के हम बोलै छै कते घोक करने घिच लेबो से कहि दै छियै डेंगू खैया डेंगू खरले चले आर उखड़ गेलै के चक्कर में ना होए आइ काका हो हो काका 10 रुपया दान रुक ना दै छियै आ बुझ गेलै बौआ बुझ गेलै यही के बहिन है एहने संस्कार अहाँ के गांव में ककरो जेठ अबै त चाइयो ला ने पूछे आब अहाँ जा सकै छी जा चाय त हमरा घर में नहीं बनै ठीक है कोनो बात नहीं हम चाय नहीं हमरा गैस्ट्रिक है। हां हां अहिना होई है होते होते दीदी माफ कर दे बच्चा होते हम मुंह में घाव हो गेल कहिया चाय पी झगड़ा लड़ाई नहीं करब गोर लागे छी मेजनान झगड़ा झगड़ा नहीं करिए दीदी गए गे चाय पी ल ही रे नहीं पीबो गे हमरा जाय चाहिए हमर जान ल लेतो जबरदस्ती पी लू ना हमरा गैस्ट्रिक पेट गुरगुराइत रहे चाय नहीं पीबै दीदी इतने खाने खा लिए चलो हां नहीं त मतलब चाय पीबा के बहाना भेलै कनका सिखा दियौ केना रसै है केना बसै है चल हम भंटा के तरुआ केना बनबै सिखा दै छी। हां ते चल चल दीदी चल ना देखबे ला 10 रुपया लेबे। हां कोई जे कुछो कहै हो त नहीं बुझे है चाची त तू हमरा कह चाचा हो एना एना बात है हम समझा देबै। नहीं माई छले ओए ना त माई सुन ले तोहर माई त अलग टेटी हो हमरा त मन छल तमसा जे मन न छोड़ लीथी। तू कोन बात कहै छ 10 रुपया द ना।